अपने नेपाल के राष्ट्रीय गीत मालूम है अहाँके? मालूम है ना। अपने गुनगुना सकै छी किछु? गुनगुना सकै छी। चलू सर, सुनायल जाय। सैया ठुमका फुलका हामी एउटा माला नेपाली। सर थुङ्गा फुलका हामी एउटै माला नेपाली। नेपाल के राष्ट्रीय गीत तऽ जानैत हेबै? मैथिली। मतलब नेपाल के मैथिली, राष्ट्रीय मैथिली। गीत सबै थुङ्गा नहि। फुलका हामी नहि नेपाली। नहि जानै छी। मैथिली, मैथिली। मैथिली, मैथिली जानै छी, मतलब मैथिली राष्ट्रीय जानै गीत नहि जानै छी? नहीं नहीं नहीं। हेलो, नमस्ते, नमस्कार, अपने सबके स्वागत अछि मैथिली फन यूट्यूब चैनल पर। अखन उपस्थित भऽ गेल छै एगो छोट छिन वीडियो के साथ। जी साथी सब, आजुक सवाल अछि हमरा सबके अपन नेपाल के राष्ट्रीय गीत, जे अपने सबके नेपाल में देख सकै छी, स्कूल, कॉलेज, सिटी एंड गांव में हर जगह, कोना कोनी एंड घर के कोना से लऽ कऽ बाहर तक बहुत फेमस भऽ चुकल अछि एगो अपन नेपाल के राष्ट्रीय गीत। तऽ ओ गीत के लऽ कऽ हम आइ सब सवाल करऽ जा रहल छी पब्लिक के माझ में। तऽ साथी सब, अहू हम देख सकै छी कते के अपन नेपाल के राष्ट्रीय गीत आबैत अछि और कते के नहि। ओ चीज हम पूछऽ के लेल एहि पब्लिक से चाहै छी, जिनका अपने बैकग्राउंड में देख सकै छी। तऽ साथी सब, एते कहैत सबसे पहले हम अपने सबके ई कहला चाहै छी कि मैथिली पन यूट्यूब चैनल पर अपने नया छी तऽ सब्सक्राइब करू, और हाँ, अगर पुराना छी तऽ लाइक और कमेंट करू। और चलू ना वीडियो के तरफ। तऽ साथी सब, अखन हम वह साथी लग जाइ छी जे साथी हमरा नेपाल से जे आयल अछि। देश विदेश तऽ अपने सब जानि रहल छी। तऽ हम आइ प्रदेश में दोहा कतार में प्लाजा महल अपने सब पछाड़ी में देख रहल छी, और वही प्लाजा महल में हम साथी से जे बैठल छै, देख सकै छी अपने, उनका से हम अखन सवाल करऽ चाहै छी नेपाल के राष्ट्रीय गीत। तऽ सुनै छी। जी सर, नमस्ते, नमस्कार। नमस्कार। अपने के नाम की भेल? संतोष मेहरा। संतोष? संतोष मेहरा। संतोष मेहरा जी। सर, अपने देख सकै छी और सुनि सकै छी, संतोष मेहरा जी। सर, अपने कते क्लास पढ़ने छी? नहीं पढ़ल छी। शाबाश बेटा, बहुत बढ़िया। नहीं पढ़ल छी। चलो, अपने के नेपाल के राष्ट्रीय गीत तऽ मालूम होत? मालूम है कनी कनी। जी, अपने गुनगुनाल जाय। सर थुङ्गा फुलका हामी एउटै माला नेपाली। आप नहीं आवे ऐसा गाड़ी। रुको जरा, सबर करो। सयो थुङ्गा फुल्का हामी एउटै माला नेपाली, सार्वभौम फैलिएका मेची महाकाली। अपने नेपाल के राष्ट्रीय गीत इतने सुंदर गौली, बहुत बहुत धन्यवाद अछि। ता जी साथी सब, अपने सबके बीच हम अखन फिर से जे दोसर साथी के पूछबाक लेल चाहि रहल छी, तऽ अपने सबके बीच फिर से ओहि साथी के पूछ रहल छी। जी सर, नमस्कार। नमस्कार। अपने के नाम की भेल? शिवचरण। घर कतऽ भेल अपने? इंडिया। अच्छा, इंडिया से हैं आप। चलिए, नेपाली जानते हैं आप? नहीं। नेपाली नहीं जानते हैं, चलिए कोई बात नहीं। अब तो ये भी पूछ नहीं सकते कि ये नेपाल के राष्ट्रीय गीत आपको आता होगा कि नहीं आता। नहीं, इंडिया का राष्ट्रीय गीत आता है। आता है आपको? तो चलिए, इंडिया का भी सुना दीजिए। जन गण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब पश्चिम गुजरात मराठा, भारत। अरे कहना क्या चाहते हो? भाई, मारो मुझे, मारो, मारो मुझे, मारो, मारो। नहीं, ये मजाक हो रहा है। एक सेकंड यार, मजाक हो रहा है। जय हे, जय हे, जय हे। तऽ देख सकै छी साथी सब, अपन नेपाल के साथी सब सेहो गाबैया, और एगो साथी जे अपने सबके बीच में इंडिया के अछि और उ इंडिया के राष्ट्रीय गीत गाबि के सुनेलक, बहुत खुशी लागल। बहुत बहुत धन्यवाद आपको, जो हमारे वीडियो में आके जो अपने जो देश का राष्ट्रीय गीत आप सुनाए, बहुत बहुत धन्यवाद। तऽ देख सकै छी साथी सब, पछाड़ी में बहुत साथी सब छै, उनको सबसँ हम किछु पूछबाक लेल चाहै छी। और ई जरूर नहीं है कि उनका गाभी पड़ते, जे एक अक्षर दू अक्षर जे होते सुना देते, बहुत अच्छा होते। जी सर, अपने के नाम की भेल? जी सर, मोहम्मद एम डी अली सर। चलू सर, अपने के घर कतऽ यऽ? घर जिला सप्तरी, नेपाल। हाँ, नेपाल। नेपाली राष्ट्रीय गीत बुझै छियै? जी सर। ए, कते पढ़ल छियै? पढ़ल तऽ हम नहि छी साफे दे। चलू, नहि कोनो भारी बात, कुछ गुनगुना सकै छी नेपाली राष्ट्रीय गीत? गुनगुना सकै छी तऽ। जी, गुनगुनायल जाय। सय थुङ्गा फुलका हामी एउटा माला नेपाली, भूमि फैलिएको मेची महाकाली। बस यति नै। देख सकै छी साथी सब, जे दू अक्षर भेल नेपाल के राष्ट्रीय गीत। गुनगुना देलक। ताहिसँ पहिले फिर एक से साथी जे हम पूछे ला जा रहल छी और देखू नेपाल के राष्ट्रीय गीत सुनाबै के लेल एते डर लगै छै उनका सबके। तऽ सही बात छै जे वीडियो पर आबै के लेल बहुत लोक नहि चाहैत रहै छै। तऽ फिर से हमारा पछाड़ी में कुछ साथी अछि, आप इंडिया से छथि या नेपाल से, सबसे पहिले पूछऽ चाहै छी। हेलो सर, नमस्ते। नमस्ते। कहाँ से आप? नेपाल से। चलू नहीं कोनो भारी बात, मैथिली बुझै छी ना? हाँ। जी, अपने कते पढ़ल छी? +2 पास। अच्छा, +2 पास छी अपने, बहुत खुशी लागल। आ जी सर, अपने के घर कते है? हाँ, सिरा जिला के बलही बने गांव में। ए अच्छा, अपने राष्ट्रीय जे अपने नेपाल के जे राष्ट्रीय गीत छै उ अहाँ के पता या? हाँ, पता है। चलू अपने तो स्टडी केने छी तो हेतै पता। तो अपने किछ गुनगुनायल जाय सर। सय थुंगा फुलका हामी एउटै माला नेपाली, सार्वभौम फैलिएका मेची महाकाली, प्रकृतिका कोटि कोटि सम्पदाको अञ्चल, वीरहरूको रगतले स्वतन्त्र अटल। कौन है ये लोग, कहाँ से आते हैं? अटल ज्ञान भूमि मातृभूमि। चलू साथी सब, नहीं कोनो भारी बात, एते सुनेलक बहुत खुशी लागल। और साथी बहुत बहुत धन्यवाद है अपने के। ता केहन लागल अपने के? बहुते बढ़िया। बहुत खुशी के बात है सर। हमर भगल अपने ओकरे दियौ, ओकरे। नहीं कोनो भारी बात सर। अपने के नाम की भेल सर? मोहम्मद तैयब। कतऽ घर भेल अपने? राजविराज। राजविराज, नेपाली से छी ना? हाँ, चलू, नेपाली। बात नहीं। कते पढ़ल छी सर? पढ़ल लिखल तऽ नहि छियै। बिल्कुल नहीं। नहि। कुछ गुनगुना सकै छी नेपाल के राष्ट्रीय गीत? हम कुछ नहि गुनगुना सकै छी सर। हम कुछ नहीं गुनगुना सकै छी सर। चलू नहीं कोनो भारी बात सर। अपने सुना सकै छी नेपाल के राष्ट्रीय गीत? नहीं, हम नहीं सुना सकै छी। दुर्गेश। दुर्गेश, कतऽ से छी सर अपने? रूपन्देही जिला। रूपन्देही जिला। कते स्टडी केले छी अपने? हम पढ़ल कते छी? 8 तक। 8 क्लास। अपने नेपाल के राष्ट्रीय गीत मालूम है अहाँके? मालूम है ना। अपने गुनगुना सकै छी किछु? गुनगुना सकै छी। चलू सर, सुनायल जाय। सैया ठुमका फूल। क्या बोला तूने? सैया ठुमका फूल का हामी एउटा माला नेपाली। चलू ऐसा गाड़ी नहीं अभी। चलू नहीं कोनो भारी बात सर। तो देख सकै छी साथी सब, नेपाल के राष्ट्रीय गीत एते सुंदर गीत जे कि बहुत साथी सब सुनेबो टा केलक। और किछु साथी जे हाँ एकटा बात तऽ इहो कहब, कैमरा पर गौनाइ और जे छै अन कैमरा पर गौनाइ बहुत फर्क के बात अछि। तऽ साथी सब, अपने सबसँ हम और कोनो साथी सबसँ पूछे ला चाहै छी अपने सबके बीच, तऽ चलू ना। हेलो सर, नमस्ते। नमस्ते। अपने के घर कतऽ भेल सर? लाहान। लाहान जी, नेपाले से छी अपने? हाँ, नेपाले से। कते पढ़ल छी सर अपने? हम स्कूल लाइन से नहीं पढ़ल छी, हम सब अपना मदरसा लाइन से पढ़ने छी। चलू नहीं कोनो भारी बात, अपने नहीं कोनो दिक्कत सर। अपने नेपाल के राष्ट्रीय गीत तो जानते हेबै सर? जाने तो छली, लेकिन जे आप पढ़े छली ओहि टाइम में तो अभी याद नहीं है। अच्छा, नेपाली नहीं कोनो गीत। भारी बात सर। अपने 2 लाइन या 1 लाइन जो भी, मतलब किछु भी आयल जेना अपने गुनगुनायल जाय सर। सही थुंगा फुलको हामी एउटै माला नेपाली। आ ओहिके बाद तऽ कथी चलू नहीं कोनो भारी बात सर, बहुत बहुत धन्यवाद अछि अपने के सर। देख सकै छी अपने सब जे साथी सब छै 2 लाइन 1 लाइन सुनाबऽ जा रहल अछि। जी साथी, अपने के की नाम भेल? मोहम्मद सनाबुल। जी, मोहम्मद सनाबुल। ओके, अपने के घर कतऽ भेल? घर से राजविराज। राजविराज जी। अपने कते पढ़ल छियै? ई मदरसा लाइन से। मदरसे लाइन से छी अपने। जी। नेपाल के राष्ट्रीय गीत तऽ जानैत हेबै? मैथिली। ये तो लेटेस्ट न्यूज है। मतलब मैथिली, नेपाल के मैथिली, राष्ट्रीय मैथिली। गीत सबै थुंगा नहीं। फूल का हामी नेपाली जी। नहीं जानै छी। मैथिली, मैथिली। मैथिली, मैथिली जानै छी। मतलब मैथिली राष्ट्रीय जानै गीत नहीं जानै छी। नहीं, नहीं, नहीं। जी सर, अपने के नाम की भेल? मकसूद। मकसूद। अपने के घर कतऽ भेल? लाहान। लाहान भेल ने? यानी कि नेपाल से छी अपने। चलू बहुत बहुत धन्यवाद सर। अपने कते पढ़ल छी? हम स्कूल लाइन से नहीं पढ़ल छी, स्कूल लाइन से मदरसा। नहीं पढ़ल छी, मदरसा से। नेपाल के राष्ट्रीय गीत जानै छी ना? मालूम है। किछु गुनगुना सकै छी सर? सय थुंगा फुलका हामी एउटै माला नेपाली, सरस्वतीको कोटि कोटि। चलू नहीं कोनो भारी बात सर, बहुत बहुत धन्यवाद सर अपने के। देख सकै छी साथी सब, 2 लाइन 1 लाइन जे सुना रहल अछि साथी सब। और हाँ, सबसे पहिले तऽ इहो कहब कि ज्यादा दिन अगर पढ़ाई के भऽ जाय तऽ उनका सबके बहुत दिक्कत होइ छै। और सही बात छै, तऽ और प्रदेश में मेहनत मजदूरी करै छै तऽ ओहो से नहि आबैत रहै छै। कोनो श्रोता के साथ फिर से हम उपस्थित भऽ रहल छी अपने सबके बीच। तऽ जी सर, अपने के नाम की भेल सर? दीपेंद्र कुमार यादव। जी, दीपेंद्र कुमार यादव। जी, अपने के घर कतऽ भेल? सिराहा। सिराहा जिला। सिराहा। कोन गाँव से छी अपने? सिराहा बसबिटा। कते पढ़ल छी सर अपने? 10+2 छियै। 10+2 छी सर। नेपाल के राष्ट्रीय गीत जानै छी सर? हाँ, गाउँ से गीत नेपाल जतिको पंखा उजाला जय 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 त्यति मात्र आउँछ। सर, चलू बहुत बहुत धन्यवाद सर। नहीं कोनो भारी बात सर, अपने के जितबे अबैया, जरूरी नहीं है पूरा सुनाबे के, जे के इच्छा अबैया से सुना देली। बहुत बहुत धन्यवाद दै छी अपने के सर। तऽ साथी सब अपने सब देख सकै छी, और साथी सब अहाँ सबके बीच आब हम वीडियो के अंत अंत में आबि चुकल छी। एहने एहने वीडियो देखबाक अछि तऽ अपने सब हमरा चैनल पर जा सकै छी, मैथिली फन यूट्यूब चैनल, और चैनल पर जाकऽ जे नया छी साथी सब तऽ चैनल के सब्सक्राइब करू, और अगर पुराना छी साथी सब तऽ लाइक एंड कमेंट जरूर करब। ताहिसँ पहिले हम R P Sharma and cameraman Lakshmi sir के साथ हम विदा चाहै छी। नमस्कार।